मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। केओ एबो नहि करै छै। एहि चौरीमे नीको नहि लगैए अकेले, टुगर टापर लेखा बुझाइ छै। कतऽसँ एते काम चलेब किया नहि गेली? धान महीना आ गहूम महीना, रौदो बड़ लगै है। केओ जे अयतै तऽ कनि बतियाइयो लेतै। गोर लागै छी भौजी। ए ये लिया बुआ, ये लिया। वाह, आ ये कमर से लिया। गाम घुमै आयल छलियै भौजी। हमहूँ तऽ कहै छली केओ अयतै जाउ कनि बतियाएब। बैठू ना। भौजी। हाँ। कहलियै गाम तऽ घुमिए लै छियै, आब कनि भौजियो से भेंट घाट कऽ लेबै। हाँ ये, हमहूँ तऽ कहै छलियै केओ नहि अबै छै, कनि बतियाइके मन करी हब। भने चलि एलियै। कहू ने, केना छी? आ बौआ, कतऽ रहै छी? देखबो नहि करै छी। भौजी, कतऽ रहबै, गामे घरमे तऽ रहै छै भौजी। तैँ हमरा घर कैला नहि अबै छी? ई एक तऽ हमरा अपना देवर न हबे, आ अहूँ सब छी तऽ अयबो नहि करै छी। कैले चिंता करै छै भौजी? अहाँके कोनो दिक्कत होबे तऽ हमरा कहू ने, अहाँके खातिर तऽ जानो दै लए हाजिर छी। ये तऽ आयब घरे, बतियाएब, नाश्ता पानी करब, तऽ केओ अयबो नहि करै छै। देव दुनियामे तऽ अहीं सब तऽ छी आ एकटा यहाँके भैया, ओहो तऽ दिन राति कामेमे रही व्यस्त। आ अहूँ सब जे छी तऽ कनि आयब, हँसब बोलब तऽ नीक लगैत रहै की। अरे, ओहि लए चिंता नहि करू भौजी, हम तऽ सोचिते रहै छी भौजीसँ कहिया मिलबै, कहिया मिलबै। आ एम्हर कतऽ आबै छलियै चौरी दिस? भौजी, एकटा बात कहब? हाँ, कहू ना। अहाँ बड़ नीक लागै छी। हाँ। हाँ, सच्चे कहै छी भौजी। हे, एकटा बात कहब? कहू ना। भौजी, हमरो बियाहके जोगाड़ अहाँ अपने गाम दिसन लगाउ ने। हम अपना गाँव दिस? ये हाँ। हमर बहिने ही करे वाला बियाह। साथे कहै छी भौजी। लेकिन एगो बात है। कथी? एहि गाँव में हम अपना बहिन के बियाह शादी नहीं करबे। कथी ले भौजी? एहि गाँव के छौड़ा सब बड़ दरपिया होइ छै, आ दरपिया आदमी हमरा एको रत्ती नीक नहीं लगैया। हे भौजी, अहाँ एहन गप नहि करू भौजी। हमरा देखै छियै कहियो दारू पिए? अहाँ नहीं पी छियै? कहियो ना, अहाँ शपथ कहै छी भौजी, कहियो नहि पिए छी। ये तऽ हमर शपथ केला खाइ छियै? ठीके तऽ कहै छी भौजी, कसम से कहियो दारू नहि पिए छी भौजी। हे, आँय? अहाँ अपन बहिन संगे जोगाड़ लगाउ ने हमरो। सोचबै। बड़ नीक हमर बहिन है, 12 क्लास में पढ़ी अखन। एकटा बात कहब भौजी? कथी? अहाँके जब बियाह नहि भेल रहतियै तऽ हम अहीं संगे बियाह कर ये तऽ यही घर में छी अहाँ, अहाँके भैया सब तऽ एके छी। कोनो हम दोसर घर में चलि गेल छियै? नहि भौजी, से नहि, अहाँ बड़ नीक लगै छियै। अहाँ जँ एते सुन्दर हेबै तऽ अहाँके बहिन कते सुन्दर हेतै। ये, हम तऽ ओकरा घर में किछो नहि छी, उ तऽ हमरो से टॉप पर छै। सच्चे कहै छी भौजी? ये हाँ। तब भौजी जनकपुर में जोगाड़ पढ़ै लगाउ है। ने। हाँ, तऽ ई बात है, दान दहेज हम नहीं देब। हे, जब कनिया जे नीक रहतै ने तऽ दान दहेज के की, हम तऽ मंगनियो करे लए तैयार छियै। तब कथी? तऽ एगो बात, अहाँ दारू उरू तऽ नहि पी छी? नहि नहि। कहियो तऽ अहाँके दुनू आँखि बढ़ि जाइ जे नहि पियै छी। कसम से कहै छी भौजी, कहियो नहि पियै छी। एहि धान के कसम खइयो तऽ। रो, सच्चे कहै छी, धान के कसम कहै छी, हम कहियो दारू नहि पियै छी। तब तऽ नीके है। हम अपना बहिन से बात चलबै छी। आ कथी कहै छै, कते क्लास पढ़ल छी? 12 क्लास भौजी। तब तऽ हमरो बहिन 12 क्लास पढ़ले है, तब तऽ बढ़िया है। भौजी, हम जाइ छी भौजी। ये कैला? ये बैठू ना। हमरा जा दिअ भौजी, हमरा बड काज छै, दोसर दिना गप करबै ये भौजी। हम कहै छलियै नहि जे भौजी, बैसब। दोसर दिना गप ये करबै। काम हमरो धान कटतै। गे दैया, ई कैला चलि गेलै? अखने कहै छलियै भौजी बात करऽ के है। ए ई अये। हाँ। वो के रहले? के? हाँ, वो छोरा के रहले? ये भुटवा छलै। भुटवा जोरे बतियात रहली यहाँ? हाँ। आइए, ई का होता? यहाँ काम करे आबै छी कि वही भुटवा जोरे बतियाइ छी? ये भरि चौरी में नहीं निक लगै छलै धान काटऽ में, तऽ ओकरा देखलियै जाय तऽ हम कहलियै, ये बौआ, कनि बैठू ना, जहाँ बैठा बतियेबो करब, हम धानो कटि जेतै। मौगी, ओते सफाई तू ना दे। ई का तू कते देर से चली बतियाते या? आय कते नहीं, हाँ। कन के देर त अइला भेलै आ कैला एना अहाँ पूछै छियै? नहीं नहीं, हम जे आइलियो तो उ छोरा चोर जका के भगलू अकेला के। कैला कि अहाँ से डराई तै लागी। हमरा से डराई है? हम कथी बाघ छी जे खा जेबै? तऽ आब हमरा किया नहि गेलै? हर कहबी थोबी तब ने नहीं आबै छै घर अंगना में, अहीं के कारण से तो नहीं आबी घर अंगना में कोनो। बात उ ना मौगी, तू हमरा नहीं पढ़ो। जे स्कूल में जे तू पढ़े छे ना ओकर हम हेड मास्टर छलिया। गे माय गे माय रे करीबा। ए हम करीबा। अब वो बढ़िया जे वो छोरा फुटबा जो तू आया गप सरा कमार से खेत में काम धंधा छोड़ के। गे माय गे माय केहन सनका वाला है क्या ने गेलिए आइए भाभी के आ देर के हो रिश्ता होई। हां वन होई जे कि चोरा चोरा के जब बतिया जाय पासी पर धान के पासी पर काम धंधा छोड़ के ना ना मन में तोरा कथियो मौकी के। हे भगवान केहन देले छै हमरा सनका वाला। अब ये जे लोग हमरा देखत त की कहते कि फलना के घर वाली देखी फलना जोरे फसल है। गे माय गे माय हे मुंह संभाल के बात चुप। नहीं भैया। हम से मारो मुंह के तू से मारबे मुंह। अहाँ के दिमाग में त ओतबे भरल है खाली शंखा रे। आई त बहुत सार के त पकड़ भी नहीं त पीछे पीछे चीर देबे हम। आइया भाऊजी देर के कोन रिश्ता होय? मतार बेटा के रिश्ता नहीं हाँ, छै। मतार बेटा के होय छै ई चौरी में सिखबे छै तू हमरा। यो कढ़ीबा। कढ़ीबा त तू जे केहनो कढ़ी के दिमाग लड़ो। कह दे छु मौकी संभाल जो। मूर्ख के मूर्खे रह। हम छी मूर्ख, तू जे ना फुसुर फुसुर से बतिया छी तू बढ़िया त हमरा देखे केला भगलू छोरा कोन बात एहन बतिया चले जे भगलू के। आइए हां देर भौजा खराब बात बतिया है। खराब बात बतिया त भगलू केला कोन बात लागी भगलू वा? कैला कि यहाँ रावण खानदान के छी हे। और रावण से डराई है। हां रावण खानदान के छी तू बड़ बढ़िया खानदान के छे जे फुसुर फुसुर बतिया छे चौरी में। अहाँ के त दिमाग में उहे भरल है। कह दे छी मौकी एके चमेटा जे मारबो न सीधे मुंह लाल कर देबो हम। चुप। उल्टे चोरी आ ऊपरी से सीना जोरी। चोरी करी हब एक रति के दिमाग नहीं हब, दिमाग में खाली निगेटिव हाँ। भरल हब। निगेटिव भरल है आ एकरा बड़ा पॉजिटिव भी भरल। अहाँ भौजा जोरे नहीं बतियात होबै? भौजा रे ओने बतिया छी हम फुसुर फुसुर गई चौरी में। ई कहि जे चल तू आई घरे घरे तोरा से बतिया बाबा पहले जाइ छी ओइ सार ले हम। हे चुप। कथी चुप गई? गाड़ी पर जो लागी छौ। गाड़ी ना ना पर? ओइ छोरा के जे गाड़ी पर तो तोरा लागी छौ। रे कढ़ी मुंह से मार के बोल कहि दे ना। छियौ कहि दे छियौ मैं तो बाबू। हंसिया लगा काट देबो ये ना। काट दे छी हे। हम धान छी जे काट देबे। तोरे कारण से एकुटा ले दुराई जा हाँ, के या तू गई? कैला के तू तो शंका वाला छै रे कढ़ी हाँ, बा। हम शंका वाला छियै तू बड़ बढ़िया छै। दिमाग में तो उहे कीड़ा घुसल हाँ। हो। चल आई तोरा हम बतबै छी घरे तू जो घरे हम पहले ओइ छोरा के जाइ छी घरे। तब जाओ तोरा ना। की? ई। रुक चल तोरा बेटी तो पूछबो। इहे आदमी है एकरे घर वाली है दोसर तेसर के घर वाली है से कढ़ी बा कहा क जाइ छी घरे अबो कनी हमहूँ देखै छी की करियो।